हमर कविता के ओहि शीर्षक समय ई अछि। बुझाके जे कविता छी कि कथा हमर कहि कविता। कविता के शीर्षक अछि, जखन चर्च हेतै हमर नीक आ अधला हमर व्यवहार के, बुझि लिअ आईना थिक हमर संस्कार के। बुझि लिअ हम आईना थिक हमर संस्कार के, जकरा भेटल नीक संस्कार ओ करतै आदर सत्कार। जकरा भेटल नीक संस्कार ओ करतै आदर सत्कार। संस्कारहीन जे छै ओकरा मनमे अगबे दुर्व्यवहार। संस्कार जे हीन जे छै ओकरा मनमे अगबे दुर्व्यवहार। धियापुताके दियौ नीक संस्कार, राखत मान अहूँके आ दुनिया संग सेहो सद्व्यवहार। दुनिया संग सेहो आ सद्व्यवहार। निसहायके ध्यान राखत, ऊँच नीचके भेद नहि ताकत आ ककरो संग नहि द्वेष भाव। हित मुद्दे सब एक समान आ माँ जानकी आर जन्मभूमिके, माँ जानकी आर जन्मभूमिके सदैव सम्मान करतै, सदैव सम्मान। तखने हेतै माँ बाप संस तखने नहि हेतै माँ बापक संस्कारक अपमान आ बढ़ैत रहतै हिन्दुस्तान। बहुत सुन्दर।